पोसने छियै। आ ओहि समयमे एकटा खस्सी बेच कऽ आ तब हम बोडा सिम के जे छै से लेलहुँ आ तब एहि मोबाइलमे लगेलियै। आ की कहू अपन कहानी बाबा, एखन तक कतहु जाइ छियै, घरमे बाहरमे खेतमे खरिहानमे कहूँ जाइ छियै तऽ नेटवर्के नहि पकड़ै छै। आब अहाँ कहियौ बाबा जे की भऽ गेलै हमरा बोडा सिममे। है बौआ, है बोडा बाबा के तू गोहार, बोडा बाबा के गोहार। आ तोहारे भरोसे बोडा बाबा सीमा वाला गेली आई हो, बोडा बाबा सीमा वाला गेली आई हो। हे बोडा बाबा कहने कतवा गेला, तारानी दुखिया भेला हो। ओ बोडा बाबा कोने देसवा गेला, तारानी दुखिया भेला हो। तुम्हारे भरोसे बोडा बाबा सीमा वाला गेली आई हो, बोडा बाबा सीमा वाला गेली आई हो। बोडा बाबा कोने देसवा गेला, तारानी दुखिया भेला हो। ओ बोडा बाबा कोने देसवा गेला, तारानी दुखिया भेला हो। हाय बौआ, हाय बौआ, तू हमरा क्या बजला? ए बाबा, रे अपने के छी अखनी दे बाप? हे बौआ, तू हमरा पहचानला नहीं, तू हमरा पहचानला नहीं। नहीं नहीं, अखन नहीं पहचानलो हा। रे बौआ, हमरे नाम छौ न वोडाफोन। ओ बोडा बाबा की यौ सरकार, यौ अपने जे है सिम दऽ दऽ के लोक के मोबाइल में भरि देलियै, लेकिन आब जे है ठीक से टावर अहाँ के किया नहीं धरैया? लुप्त धीरे धीरे किया भेल जाइ छियै? लोक के जे सर्विस किया नहीं दऽ रहल ये दनादन सर्विस? की बतैयो तोरा सबके हम अपन दुख भरी कहानी, की बतैयो, की बतैयो। की भेल बाबा? अरे मारलक ऐसन मतिया अडिया रे, अरे टेला नतिया रे जान। मारलक ऐसन मतिया अडिया रे, अरे टेला नतिया रे जान, रे जान। एल जियो पतावा एल मतिया रे जान, रे जान। एल जियो पतावा मारलक मतिया रे जान, रे जान। एल जियो पतावा मारलक मतिया रे जान। आय हे बाप, हम तऽ अपने दुखक मारल छी, दुखक मारल छी। तोरा सबके हम की बतैयो, जहिया से आइडिया एयरटेल आ जियो एलो तहिया से तऽ बुझी तीनू मिलके हमरा तऽ चापे देलको। आ जखन ते हमरा चापि देलको तऽ ओहि बीच से ससरै के कोशिश करै छियो, लेकिन ससरै कोई नहि दै हो। बाबा, अहाँ नहि ससरि रहल छियै तऽ ई बोडा के हम सिम लेलियै, केना हमर मोबाइल चलतै? कतौ फोनो करनाइ नहि सरकार होइ छै, ओहिना आँय? समस्या के निदान करबै। ले सुन, अगर सुनबे तऽ सुन ले तू हमर। सुनाइयो ना बाबा। सुतल छी हम बोरा पर, मन जाइए हमरा तोरा पर। सुतल छी हम बोरा पर, मन जाइए हमरा तोरा पर। सुतल छी हम बोरा पर, सुतल छी हम बोरा पर, सुतल छी हम बोरा पर, मन जाइए तोरा पर। सुतल छी हम बोरा पर, मन जाइए तोरा पर। यौ बाबा, जब मन हमरा पर आबि रहल यऽ अहाँके, तऽ किया नहि जे छै से हमरा पर अहाँ सहाय होइ छियै जे हम खस्सी बकरी बेच कऽ आ ई बोडा के हम सिम लेलियै जे नहि नेटवर्क पकड़ि रहल छै? अरे कारनी, तोरा की हम बतैयौ, हम तऽ केहन लहलहाइत आयल छलहुँ। अरे हम तऽ एलहुँ हच बनि कऽ आ गछ दिन हमरा सब फेंक देलक। की कहै छै हमरा आय, हम तऽ अपने दुखक मारल छी। लेकिन लेकिन एगो बात सुन ले तू हमर। कथी कहै छी बाबा एगो बात? अरे समय बदलते हालात बदलते, अरे समय बदलते हालात बदलते, सत्य है तै जी। लागल हमहूँ बदलबै, हमहूँ बदलबै तै लागत। आ यदि बाबा अपने नहीं बदलबै तब की करतथिन? अरे यदि हम नहि बदलबै तऽ कहिए ककरा अपने बदलि जेतै। आँय? सच्चा ई कोन बात बजै छियै बाबा? अब हे बौआ, हम जाइ छौ आब, आब हमर समय भऽ गेल। ए, ला, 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 ला। ए, चुप रहू, चुप रहू। आब वोडाफोन नहि छै, आब चलि गेल खून। जा तऽ नेटवर्क हाँ। केना पकड़तै आब? आब अगिला करनी के बात सुनल जेतै। हे, अगिला अगिला करनी करनी के आगे। अपन विचार राखू। बाबा, गोर लगै छी। हाँ। गोर लगै छी बाबा। खुश रह, खुश रह। बाबा, हम तऽ एयरटेल के सिम लऽ कऽ बड़ पछताइ छी बाबा, की कहू अहाँके हम। है, की भेलो बात? जखन जखन साँझ से बात करै छी तखन तखन एयरटेल में टावरे भागि जाइए, टावरे नहि रहैए। बाड़ी में जाओ, छत पे जाओ, चाहे खेत पथारी में जाओ, केतौ टावर नहीं रहे बाबा। ओहि तऽ उ ऊपर से आटा बेच कऽ हम डाटा भरलहुँ मोबाइल में, आय आ सेहो ने डाटा चलैया। हमरा साँझ से बात नहीं होइया, न वीडियो कॉलिंग कहियो ने बात भेल से। हे बौआ, ऊपर से न माय से बात होइया, न देवर से बात होइया। जखन बात करले जाइ छी तखन टावरे छोड़ दैये। सरकार, देखियौ, समस्या बहुत जटिल भऽ रहल बाबा, है। किछु नहि। आयल छलौ झाड़ि कऽ सबके पछाड़ि कऽ, आयल छलौ झाड़ि कऽ सबके पछाड़ि कऽ, कार पर बैसल छी गाती बान्हि कऽ, हाँ हाँ गाती बान्हि कऽ। चलै जियो हमर पोताबा नाती बहिन कऽ, एलै जियो हमर पोताबा नाती बहिन कऽ, एलै जियो हमर पोताबा नाती बहिन कऽ, एलै जियो हमर पोताबा नाती बहिन कऽ। हँ, सरकार, हमरा जहिया से ई जियो आयल तहिया से तऽ हमरा पछाड़ि देने है कन, कियाकि हम तऽ आयल चलू लहलहाइत, सबके पछाड़ैत हम आगे आयल चलू। आ ई जहिया से ई नतिया आयल जियो तहिया से तऽ कोई नहीं हमरा वैल्यू करे है कनो, कोई नहीं वैल्यू हमरा करे है। बुझा गेल, अहूँ जिए जुए के मार मारल छी। आँय आइयो एते तेवर है जियो के जे सबके पछाड़ि देतै? की आँय कहै छै बौआ, की कहै छै? ई नया नया में ई नतिया जे एलो, एगो के मोबाइल आ ओहि के साथ रिचार्ज फ्री, रिचार्ज जब फ्री कऽ देलको सब उएह में मोहित भऽ गेलो। बाबा, ई समस्या के हल करियो अहाँ किछु। एगो दिन छलै बाबा जे हम पलंग पर सुतल रहै छलहुँ आ सएह से वीडियो कॉलिंग बतियाइ छलहुँ, उ दिन कहिया एतै बाबा? वो दिन अब कहाँ से आएगा बचिया, वो दिन कहाँ से कहिया आएगा? नहि एतै बाबा? आब तऽ देखै छियै पल पल हमर मोबाइल के अरे टावर वही भागैए। दिन तुम सोचते हो जिस दिन अपने कोच पे सूत के से बतियाता रहता है, उस दिन खोजते हो। हाँ अब बाबा, वो उहे दिन नहीं खोजै छी। आएगा, वो दिन नहीं आएगा। केना एतै बाबा? क्योंकि तऽ? ये जियो पोतवा हमारा टावर के पावर खींच लिया है जियो पोतवा। बाबा, अब कहाँ से होगा? बाबा, कोनो निदान उपाय करियो ने बाबा, केना तो आनियो ने। एक गो उपाय है आपको पास। कथी कहियो ने। आपको एक गो उपाय है, बहुत कठिन उपाय है। की बाबा? करना पड़ेगा। हाँ, हम करबै। कर लोगे? कहियौ। हाँ। देखिए देखिए बच्चिया, आपको इस चौर में जाके गाछ पे चढ़ के, दू डांट चढ़ के और तकर बाद अपने साई से बात कर सकते हैं वीडियो कॉल। बाबा, तऽ हम तऽ कनिया मनिया छी, हम चौर में केना जेबै साइ से बतिया ले? लोग देखते तऽ कते ई खराब कोन कहतै। उपाय बता देलियै? बेचारी कहीं पिछड़ि के खसि पड़लै गाछ पर से, तब तक जे मोबाइल से ज्यादा रुपया खर्चा देहे में लागि जेतै, हड्डी के प्लास्टर में। हे बउआ, अगर ये उपाय नहीं करेगा तो कहाँ से साई से बात करेगा? अब वही उपाय खोजते हो जो कोच पर सूत के अपने सै से वीडियो कॉलिंग करे, वही उपाय खोजते हो। अब वो जमाना गया गया, जब तक ये जियो पोतबा रहेगा तब तक वो जमाना नहीं आएगा। ये, बाबा ये जियो पोतबा था टावर के पावर सीट कर दिया है ना मेरे को। के छी? अपन बात रखू बाबा के पास में। हम छी बाबा, हम छी, बड़ दुखी छी बाबा, बड़ दुखी छी। की बताउ, जहिया से ई आइडिया के सिम लेलहुँ तहिया से हम दुखी छी, परेशान छी। आइडिया कहै छलै कि करलहुँ दुनिया मुट्ठी में, सिम लेलहुँ, मगर आइ तक दुनिया मुट्ठी में नहि आयल। केहन है, समय पर धोखा दऽ देलक। न फोन लागे है, न टावर अबै है। ई सिम लऽ के घुमि रहलियै हन गली कुची में, आड़ी बाड़ी, झाड़ी में, खेत में, घर में, घर से चार बजे नीचा कतौ नहि अबै है। परेशान छी, दुखी छी हम। बाबा, समस्या हिनकर बहुत जटिल छै। भऽ ई जेतै। आइडिया के सिम लगा के बेचारा के जे है कोनो सफल नहीं भऽ रहले हन। आइडिया बाबा के भजन कर जे। आ तोहरे भरोसे आइडिया बाबा सीमा लगली आई हो, आइडिया बाबा सीमा लगली आई हो, आइडिया बाबा तोहरे रखवा देला, तारानी दुखिया देला हो, आइडिया बाबा तोहरे रखवा देला, तारानी दुखिया देला हो। बाबा रे, किया दुल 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 कै छी आय? बाबा, कते जे छै से दुलदुलाय छै, देखियौ, एकदम लगै छै बाबा, जेना बाबा, काँपे, ठंडा लागि गेलै हन बाबा के की? अरे, लाख करोड़ों रुपया ठकलक अभिषेक बच्चन, लाख करोड़ों रुपया ठक अभिषेक बच्चन, बुलबुल घोड़ा लेखा, बुलबुल घोड़ा लेखा कापैया हमारो बाबा, बुलबुल घोड़ा लेखा कापैया हमारो बाबा, बुलबुल घोड़ा लेखा कापैया हमारो बाबा, बुलबुल घोड़ा लेखा कापैया हमारो बाबा। घोड़ा लेखा किया खपैया यहाँ के बदन आय? बौआ, हमरा तऽ पानि नहि चढ़लो से मन, हमरा तऽ 10 बोतल पानि चढ़ि जेतो। कते थरथराइ छथिन। तोरा तोरा नहि पता हो बौआ, केहन केहन स्टार एलो, पैसा ठकि ठकि के प्रचार कर लेलको आ चलि गेलो ओ अपने। आ हम चाहलियै दुनिया हमरा मुट्ठीमे चलि आयत, आ से हमरा दुनिया मुट्ठीमे नहि आयल। आ जते एलो प्रचार करे वाला, ओ सब पैसा मुट्ठीमे लऽ के चलि गेलो। की कहै छ बौआ, की कहै छ? बाबा यो, हमर समस्या का समाधान कैसा होते, बताइयो ना बाबा। अरे, नयका मोबाइल ले ली 15,000 के, ताहिमे आइडिया के सिम लगेली, 199 के रिचार्ज करबेली, सब चीज मट्टी में मिल गया बाबा। ना बात होया, ना वीडियो कॉलिंग होया, बड़ परेशान छी बाबा। हमर समस्या का समाधान जैसे जल्दी से कह दिया बाबा। ए बौआ, ए बौआ, तोहर समस्या के समाधान केना हेतौ, केना हेतौ? अरे बौआ, तू यहाँ बता, एगो आदमी के पाँच पाँच गो पाँच पाँच गोरा टांग पकड़ के खींचते तो ओकरा केना ऊपर होइतै, केना खींचते? की बाजि रहल छथिन की बाबा? कहै छियै बाबा, हम समझलियै ने, पांच आदमी टांग पकड़ के घीच। रे बौआ, तू समझबो नहीं करबिही। तू यहाँ समझा, तोरा समझाबै छियौ। देख, एक आदमी के पाँच पाँच गोरा टांग पकड़ के खींचते तो ऊ केना ऊपर हेतै, केना ऊपर हेतै? उ तऽ डूबि जेतै बाबा। ऊ तऽ डूबले रहतै कि नहि? हाँ। हाँ, ए देखी, एयरटेल एयरटेल के हंचकन लहलहाइत आयल छलै। हाँ, ओकरा जब चापि देलकै तऽ हमरा चापैत कते देर लगतै? हाँ, तू यहाँ बता। अरे, हम की केने सुविधा देलियौ, की केने देलियौ? अरे देखी तऽ, हम प्रचार कर लियौ, कहलियै हमरा दुनिया मुट्ठीमे चलि एतै। देखी, हमरा दुनिया मुट्ठीमे नहि गेलै। वएह वजह से ओहिमे तऽ कते हमहूँ खर्चा लेलियै केलियै। सिम बाबा के, हमर दुनिया मुट्ठी में भऽ जेतै। आब तऽ सोच। आइ तक नहि भेलै, सिम लऽ के हम घुमि रहली हन। आब सोची, हम कूपन पीरा वाला, पीरा वाला कूपन मार्केट में छिड़ा देलियो, ओ कूपनो के कूपनो नहीं चललो, ओकरो बंद कर देलहुँ। आब तू यहाँ सोच, सब हक जड़ ई होकन जियो, ई जियो नतिया होकन सबके जड़ तऽ इहे। बाबा, जे करे हो से करे हो। तऽ हमर समस्या के समाधान कैसे होते? हम की करिए वो आइडिया के सिम लऽ के? देख रास्ता परेशान देखियौ, भऽ रास्ता गेलियै। देखियौ। देख बौआ, देख, समय बदलते युग बदलते, समय बदलते युग बदलते, तै लागल हमहूँ बदलबै। समय बदलते युग बदलते, तै लागल हमहूँ बदलबै। आ यहाँ जो नहीं बदलबै तब बाबा? तब हम की करबै? तू की करबै? तू अपने बदल जइहा, एक दिन तू अपने बदल जइहा। हम जा रहल छी। बाबा, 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 बाबा। आय, आब कथी ओकरा टोकै छी आय? चल आब गेल। चलि गेल खुना दिया महाराज, अपन एहन घर गेलै बात की? तऽ आब बाबा, कथी के तंग करै छी? बाबा हमरो कहि कऽ गेलखिन, पूरा बाते ने लास्ट में कहलखिन। ए, अगला करनी के छी? अरे, हम छी। बाबा के पास बीएसएनएल के सिम लगेलहुँ ने टावर धरैया ने पावर दैया ओहि दिस बौआ रहल छी बीएसएनएल के लगेने छी अपने सिम हाँ बाबा लगेने छथुन बीएसएनएल के सिम न टावर दै है न कोनो पावर देखाबै है बौआ हाँ बौआ एगो सोहर सुना गोहार कर गोहार कर बीएसएनएल के नारू भजन उठा आ तोहारे भरोसे बीएसएनएल मावा लगली आई हो बीएसएनएल मावा लगली आई हो बीएसएनएल कौने से दवा केला तारानी दुखैया रे बीएसएनएल कौने से दवा केला तारानी दुखैया रे तोहरे भरोसे बीएसएनएल मावा लगली आई हो बीएसएनएल मावा लगली आई हो जा कानि रहल छै की बात छै बाबा कानि रहल छै यौ बाबा किया काने लगलखिन यौ बीएसएनएल महाराज अपने कथी लए कनै छी यौ बीएसएनएल बाबा किया अहाँ कने लोर अहाँ कने केलहुँ? बाबा की भेलै यौ बाबा काने कनियो ने समस्या सुनबियौ अपने की कहै छै बौआ तू सब की कहै छै हम की सुनैया तोरा सबके अपन समस्या सुनैबै तभिए बुझबै हमरा तऽ नहि ठस चले नहि बस चले ओकर ठकमुरी लागल है कना एकांत में बैसल छी हम ठकमुरी लागल है हमरा तऽ कोई सस बस नहीं चले दे ओकन कोई नहीं चले दे देखियौ मतलब ई तऽ बेचारा अपने डैमेज छथुन आँय तऽ हुनकर समस्या के हल करतै अरे आँय? जनता के उ जे जरा- बेचारा बीएसएन के सिम अपना मोबाइल में लगेने है उ की करतै यार परेशान छी झाड़ि कऽ एलहुँ पुराना सिम भेलहुँ झाड़ि कऽ एलहुँ पुराना सिम भेलहुँ भेलहुँ हम सबके चाहेता मारलक हमरा जियो बेटा हाय हाय मारलक हमरा जियो बेटा तहिए से पेन्है छी लंगौटा हाय रामा तहिए से पेन्है छी लंगौटा मारलक हमरा जियो बेटा हाय हाय मारलक हमरा जियो बेटा ऐ, अहाँ के छियै आ किया बीएसएन के देख के अहाँ हँसै छियै हम तऽ छियै जियो आ ई मोटा जे छै से एकदम हकन कानि रहल छै एडिया हकन कानि रहल छै एमएल हकन कानि रहल छै आ ई तऽ बीएस बीएस तऽ बुढ़ा गेलै हमरा जियो के आगे में कोई नहि छै बीएसएन के अहाँ बुढ़बा कहै छियै वएह बेचारा जे है आदमी के पैर रखने छलखुन सबसे पुरना सिम छलै नाच हम तऽ नाचूंगी गाऊंगी पूरे दुनिया में एकदम जे छै से भरके जियो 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 ऐ जियो हमर जियो पूरा दुनिया आइए अहाँ के एते गुमान किया है आइ जाओ हमरा किया ने गुमान रहतै हमर जियो बच्चा से लऽ कऽ बूढ़ा तक सब पसंद करै छै आ जहाँ कोना में जइयो खेत में जइयो खरिहान में जइयो सब जगह हमर नेटवर्क एकदम टावर हम रहै छियै एकदम दनदनाइत तऽ तें हम दुआरे जियो। खुशी छी अपने आँय? हाँ। सब बेचारा दुख में है ई एयरटेल तऽ आइडिया ई तऽ वोडाफोन उ बीएसएनएल आ यहाँ जे है लहलहा रहली हन हिहिया रहली हन हाँ, ओकरा सबके पावरे कते छै हमर पावर कते छै मैं नागिन नागिन डांस कर नाच ले दोजिया नाच ले मैं नागिन नागिन डांस कर तोरे जमाना हो दोजिया नाच ले नागिन डांस करूंगी ए ज्यादा छमकू नहि आ एना एना दमकू नहि बुझलियै बुझलहुँ कि नहि अहाँके छमकला से कोनो काज नहि होतै। से केना बुझै छियै हम अहाँ? पहिले जे सब्सक्राइबर बाबू से पूछै छियै, उ कहि देथिन तऽ बुझियौ अहाँ पास छी। ठीक छै, हुनको सबसँ पुछियौन आ देखियौ जे जियो के पास करै छै और पसंद करै छै कि अहाँ के एडिया के, कि बोडा के, कि बीएसएनएल के, कि एयरटेल के, केकरा जे छै से पांचों में किनका चूज करै छथिन से सब्सक्राइबर बाबू से रुकू, पूछि पूछि लियौ। रहल छियै कि यौ सब्सक्राइबर बाबू रे, अपने के कोन सिम पसंद है? एयरटेल पसंद है कि बोडा पसंद है कि आइडिया पसंद है कि बीएसएनएल पसंद है आ कि जियो पसंद है? कमेंट में जरूर लिखब अपने सब, बुझलहुँ कि नहीं?